हाँ गो पहुना या गलती हमने दादी को। नेताजी छियै यौ। या या या। जी जी प्रणाम। प्रणाम नेताजी। प्रणाम प्रणाम। नेताजी बहुत शर्म के बात छै। बैठू बैठू बैठू। अरे पहिने शांत से बैठू न, की बात छै से पहिने बुझबै तब न। बतावा तू नेताजी को। हमर दया थले न दुखनी उ भाई गेले कने कहाना केकरा थाना न मालू त बात करे छले हन कि हमला ले तीनटा नहीं कली हने दादी खाली उपाय लगा दिया धुई। ओकर दिन ठकने रहे रे, बियाह छै ने ओकर रे। जी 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 अहाँ के सही जानकारी है, सही जानकारी। दिना बोतल छले बियाह के तबे हम गेलिए तेंद आलू तलेलो जनेत लोग वाला का पैसा देलो तबे तू नहीं दिया भाई गेले बहिन हम ले शादी। नेताजी कोनो उपाय लगा। ओए ई के छी, ई के छी? हमर पहुना दिए। अच्छा ऊ भवतिया ई वाला यह छो। नेताजी या पहुना दिया हमर। जी कोनो त कानै छी के रे? समस्या तेने छै नेताजी त। ए ई बात सबके पहिने से के यार करऽ पड़ै छै। जब एना एना बात छलौ ये त पहिने से ने लोग एकर तार विचार करै छै रे। अगो हमला लोग कुतो दान काली नहीं तो गौ कुतो पता नहीं तो गौ पता चललो अकेला का भागले कत गेल छै से पता चललो। से पता नहीं चलले नेताजी, यदि से पता रहते तब की बात छलै। कुतो पता नहीं तो वहीं से पता लग सकै छै। बाप रे बाप, ई त की न की समाज में केहन विकृति ओहि दिना कहै छी मेजमान कहै छी एहिठिना ई छलै से हरियाही में जी 3टा लड़की के शादी लगल आ तीनू लड़की भागि गेलै। अयो नेताजी जहिया ई त समाज में की कहाना विकृति भए गेलै आ धिया पुता के छोट में की संस्कार दै छै ओकर my बाप नहीं संस्कार दै छै, हमरा त थाहे ने भेटै छै। अयो सब धिया पुता के my बाप ही बगाड़ि दै छै, जा कनिटा होइ छै कि मोबाइल दऽ दै छै कीन कऽ। नेताजी ई मोबाइल जी ई बात अपने मेजमान बहुत खतरा बजलिए। आजकल त धिया पुता कानैत रहे छै ओकर मोबाइल का ओकर my के एना के दए देलक त धियो पुता चुप भए जाइ छै। हां धिये रे भाई मोबाइल में कते चीज छै नहीं छै, एकरा यूज करे के तरीका होबाक चाही यौ। सब लोग गलते यूज करे छै, एकर मिसयूजे करे छै, सही यूज कहाँ करे छै। अगो पढ़ है लिखे ले दाई चलो तो काम मोबाइल तो नहीं चले गो पुतो न ओनाई दगिए किताब ले ले साइकिल में बैठ के तेल दे पढ़ होई लगो तोरा कने रहा बकने। अरे तोरा की था छौ रे? एकरा की पता रहता है, इनकर मां जे छै अपना बेटी के बिगाड़ देलकै। आब कोहन समस्या भेलै कहू, आ कत्ता छै नहीं छै आ त पुलिसे के पता लगते। जी जतऽ से लगे नेताजी कनी पता लगाबियौ। कोनो उपाय लगा नेताजी तो कोनो उपाय नहीं लगा, पैसा खर्चा तो मुंह ना मुंह लगा उपाय नहीं छै। नेताजी जे खर्चा हेतै करबै बुझलियै, अहाँ कनी जे छै से एकरा जे छै पता लगाबियौ कतऽ छै। दगियौ नेताजी गो अगो मावा पैसा बाबू गो। बात समय साल एहन खराब भए गेल छै, एहन खराब मामा थाती उठा उठा पत कैसे गो। नेताजी खिसिया छै, चुप रह। हेलो जी बोलल जाय सर। नमस्कार नमस्कार दरोगा जी। जी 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 आ देखियो ना 4 दिना छलैया, क्या दिन छलो रे? 7 दिना गो। 7 दिना बरियाती आवेला बाकी छलैया, कथा कुटमैती सेट भेल, पैसा कौड़ी दे देने रही। हां गो देहे दलु ठेके बोले म जिन देने छलियो गो देहे जारू सब छै। चुपू आधा देने रहे नेताजी। अरे चुपू ना, दरोगा से बात कर रहल छे। पैसा कौड़ी सब चीज दे देने रहे दरोगा जी। जी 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 आ लड़की देखियो रात की ना राते की ना घर से भागलो लाइत मने गो कहल को मां त की न की कल को हम ताबे गेलियो मुखिया ताबे हम अच्छा गेलियो। ले चुप रात खीना नहीं आए, दुई रात भए गेलैया नहीं एलै अखनी तले दरोगा जी। ए फोन पर कह देलको न रे? हां फोने पर फोन पर लड़की कहां दे न कह देलके My के जे my गे कोनो प्रकार के तू टेंशन नहीं ले, हम जे छै से बियाह कए लेली। आ कथी नाम छै तोरा बहिन के? गौ दुखनी, गौ दुखनी। दुखनी नाम छै दुखनी। पत्ता कनी लगा दियो ना, आ ओकर बाप से भेंट करवा देबै ओहि लड़का का के छियै एहन प्रकार के गलती करला ये दोबारा जिंदगी में गलती नहीं करती। अच्छा हेते हेते दरोगा जी, नमस्कार नमस्कार। हाँ गौ दरोगा जी उपाय लगाओ गौ, कतो तमला बहिन के खोज के आनि दिया गौ। गौ मम्मा बोला बोले थान दे। ला 1000 टका निकाल। 1000 टका? पौना दो न हो और कोना को खोज के अच्छा पौने से पैसा लै छी तोरा नहीं जे पैसा। अच्छा लियो ना, काम करू ना। तो हम टेंट वाला के दे आलिए पैसा में दने थले दे लगो गो भाव। देखियो ई पैसा जे छै से चाय पान नाश्ता के छियै जी। हम जे मान लिए थाना दौड़बै एबै जेबै जेबै फेर एबै, चाय पान नाश्ता गाड़ी भाड़ा दुनियादारी तै के पैसा भेल जी। अगर लड़का लड़की पकड़ा गेलै दरोगा साहब पता लगेतै, आब इलबै में मिलबै में एना ओनी कर सब सब हेतै नेताजी, हम बुझै छी बात सब। अहाँ करियो ना, जते जल्दी है ओकरा उपाय करू ना। दे लौते नेताजी खलता ओ तब अहीं ले लेबै, टेंशन नहीं ले, तब अहाँ खलता ल लेबै। आप तू टेंशन नहीं लेना, कोन कोन में हेतै लड़का लड़की ओकरा बाबू से भेंट करा देबै। कोनो उपाय आजकल के आनि दिया हमरा बहिन के खोज को। अरे जाए जो बढ़िया लता कपड़ा लगा गया उल्टले पुल्टले पेट भी लगे बकले रहा तू कथी करबै गो खोल भैया दवा चलू लोग खोल गो जो थाना बजे में निकाल कपड़ा पिन गया जा बढ़िया वाला पिन के आवत जा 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 संग में जाओ। अब मजा एते खेल में। चले मुकाजी अही पता 6 महीना गुजर चल जेते रामलाल नेता के टेंशन नहीं छै आप एकरे भाजा भाजा खेबे। हाँ दरोगा जी, अच्छा अच्छा आबि रहल छै आबि रहल छै, लड़कियों वाला के लए कऽ आबि रहल छै। बड़ा समस्या में छै, कहू ने 7 दिन दिन रहे लड़की भागि गेलै। टोल पड़ोस में कहै छी महक समस्या छै, की करबै। अच्छा आबि रहल छै आबि रहल छै। चली और नेताजी बैठू। ई भेलै ने मनुख जकाँ कपड़ा पिन्हना। चल ने गोड़ लागल से गप के लिए दरोगा से बैठ। अहाँ बैठू ना, अहाँ बैठू ना पहिने। बैठ तू तू बैठ, छोट छै बीच में बैठ। की लगले कोनो बात भेलै जोगाड़ भए गेल छै, लड़का लड़की भेट गेल छै। ए भेट गेलै? अहाँ अहाँके फोन एलै, अहाँके बात नहि मानबै तऽ ककर बात मानबै? नेताजीके बात नहि मानबै तऽ ककर बात मानबै? नहि ठीके बात छै, अपने सबके जे कर्तव्य से केलिए बड़ा खुशी लागल। देखली रे? हाँ गौ नेताजी देख लेलियौ। नेताजी अहीं के कृपा से भेलै। कृपा नहि, एक फोन में जिला हिला सकै छियै। जी जी, एहिठिना से दिल्ली तलिक कंटैक्ट हमर। जी जी, की कोनो मजा दरोगा जी? नहि नहि एकदम जी जी जी, बड़ा प्रणाम प्रणाम। अच्छा तऽ कतऽ छै लड़का लड़की? से अपने चलबै कि सब लग जेबै? केना करबै मेजमान? जे कहबै नेताजी हम सएह करबै। एक मिनट अमर जाओ। अरे तय के टेंशन नहीं करू ना। ठीक छै ठीक छै भऽ जेतै ना। रामलाल जी छै से कच्चा गुल नहीं खेलै छै, पक्का गुल खेलै छै। हमहूँ मामा अहाँ मामा। चलू बात करू, चलू चलबै तऽ एना करू जी। अहाँ जे छै से गाड़ी लए कऽ पछाड़ी पछाड़ी आउ, हम या बौआ जाइ छै लड़का लड़की जे घर पर छै जी छक के छापा मारते जी अपन जी जी दरोगा जी जानते। अगो कानाइयो गाइन दे बहिन के दरोगा जी। तू टेंशन नहीं लेना, सब टेंशन पर। चलू चलू तो नेताजी बैठू। चलू हम पाछा पाछा चले छी बराऊ। आई नेताजी आई बैठू। मर कोने गेली रे? ए लड़का कोने रे गेलै? ए नहीं ये नहीं कथा। आइए आइए, यही घर, यही घर है। आइए तो भाई देखिए तो घर में। हां कौन दरोगा जी? ई वाला घर है। ये घर में देखिए तो सिपाही देखिए देख देखिए चलो। कोई है जी? अरे यही लड़का है क्या? जी जी यही है, यही है। पहले धुलाई कीजिए उसको, बढ़िया से धुलाई कीजिए। यही है, कीजिए इसको बढ़िया से धुलाई कीजिए। रुको यहीं पे रुको। अगो यार दुखनी बहिन तियो गो। यही है ना? अगो दरिया गए अगर धादे दिना बदल नीचे बैठो। पिया गए अगर नीचे उसको दर्द हो रहा है, नीचे बैठो। हाथ हाथ धोल मारिए दस डंडा। नीचे ना। ए गे गए सात हाथ तर मत खानदान का देली ककर बेटी जी ककर एकर दिन तोरा विचार भेल मन में गे क्या गई नेता दी गो। दरोगा जी। गाने तो गौर में गो। इन दोनों को पकड़ के ले चलिए। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। क्या नाम तुम, नाम क्या है तुम्हारा? कितना उम्र है? अरे जोर से बोलो। तुम्हारा कितना उम्र है जी? 14 वर्ष। क्या है शादी करने का उम्र है तुम लोग का? हम सब भाग के सर। शादी करने का उम्र तुम लोग का? सर भाग के शादी किया। भाग के शादी किया है तो इस उम्र में भाग के शादी होता है? हम सब आपस में सर प्यार कर रहे हैं। प्यार करता है तो घर पे जाके बात करता? प्यार कर रहा है वो घर के बियाह नहीं गया था, अब प्यार करके तुझे भगा के लाया और कर कुटुंब का जो नशा दे दिया है तो कैसे होगा रे? तुम दोनों का भी ले जाएंगे, बांस करेंगे पूरा बढ़िया तरीके से। सर 10 डंडा दियो ना सर, 10 डंडा दियो सर। आप लोग को भी चलना पड़ेगा, इतना उम्र में शादी होता है सर। हम लोग से हमसे तो पूछबो नहीं किया इसका परिवार का कोई सदस्य। हमको तो नहीं तो आप नीचे बैठो, नीचे बैठो। सर हमको कोई पता नहीं था, हमको तो वैसे नोता दे दिया, हम शादी में आए हुए थे। शादी में आए हुए थे। इसको भी ले चलिए। खड़ा हो, खड़ा खड़ा हो। बहुत नौटंकी करा, इतना दिन से कहाँ था? इतना दिन से कहाँ था? जानता है ना क्या उम्र है लोग का? शादी करने चला तो तुम इसका। दरोगा जी ऐसे है समाज में जो है सो समाज में जब बेटी जवान हो जाता है तो गार्जियन लोग को तो छरपटी लग जाता है, तो ऐसे कांड होता है। इसी के चलते जो ब्याह कर दिया अपना घर जाएगा, छुट्टी छूट जाएगा, कानून नहीं ना पूछता है मूर्ख आदमी है। नेताजी बात आपका भी राइट है, समझ गए। जो उम्र है शादी करने का जायज, हाँ वो तो है, उस उम्र में आप शादी कीजिएगा ना, नहीं करना चाहिए। बात दोनों भी जाएगा साथ में। ये वो बकले रहा है दरोगा जी, जी नहीं समझता है मैं ये का है, अब बाप नहीं आई दूसरे गांव से, इसका ही जीजा जी है जी। तो अब इसका क्या, अब अपने से बताइए लोग को क्या करना है। कानून नियम में जो है सो कीजिए दरोगा जी, हम इसमें क्या करेंगे? नेताजी नेताजी एक कानून से बचा दियो, बुझलिए? कानून में नहीं, बड़ी लफड़ा। ऐसे अपराधी लोग को सजा होना चाहिए दरोगा जी, नहीं तो समाज में ये विकृति फैलेगा। नेताजी, सिपाही जी, सिपाही लेके चलिए लोग को। चलो चलो, जो होगा थाने पे होगा। चलो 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 चलो, ए चलो चलो चलो। की क्या लड़ी गए दुखनी बहन। अरे कानून से ऊपर है हम। अरे आप मेजबान बात नहीं समझते, कानून से ऊपर नहीं है। नेताजी इनको भी लेके जाएंगे अभी। हाँ चलिए चलिए चलिए। चलो। सर सब कुछ लेके चल। अरे हमें मत कुछ बोलो, सर से बात करो जो भी है थाना। प्यार किए। नेताजी, नेताजी सब तुम्हारा प्यार का भूत उतार देंगे। चलो। अरे हम क्या चाहेंगे इसमें यार, क्या बात करते हैं यार। वो नहीं होगा, हमारे गिरी नेता है। सर बचा दी तुम। बैठो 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 बैठे, गाड़ी बैठे। कहाँ गया, कहाँ गया? बैठो बैठो सिपाही, बैठे बैठो बैठो बैठो। आइए तेरा नाना के बियाह देखेंगे। बैठो। नहीं होगा। अरे हमें दरोगा है, दरोगा जी से बात करो यार। बैठिए बैठिए अभी, बैठिए चलिए, बैठिए आप, चलिए। जो होगा थाना पे होगा। बैठिए जल्दी बैठिए। चलिए सिपाही जी, सिपाही जी निकलिए निकलिए, जल्दी से निकलिए, माहौल खराब है यहाँ का।